आओर सब कथी केना ठीक है। उ स्कूल में केना ए, जे एकटा के लाइन दै छै लाइने पर नहि आबै ई ई कथी अब तू केना लाइन देबऽ के लागी दिमाग चाही ये तऽ बताबऽ ने कनि टेक्निक बताउ कथी देखिए अब खेतो लऽ चलि एली आँय? एना कर खैनी खियो हँ, आ बाबू हमरा तऽ दुनिया में केकरो से न डर लगैया हम्म। हम अपने छी केहन बिंदास आदमी हँ, हमर ओ तऽ बाबू जे देखबे है ना करै छियै। एते किच किच करतू एते किच किच करतू बुढ़वा से दिमाग खराब खराब कऽ के धऽ देही बुझले चोरा के खैनी हमहूँ खाइ छियै आ चोरा के एक दिन तऽ दीप पकड़ि लेने रहै ये तऽ हम दोसर कोई के नाम लगा देलियै ये तऽ हमहूँ चोराइए छिपाइए के खाइ छी कि आ ई कहता कनिका खैनिए खा लेली तऽ उ होती कथी कथी होतै ओहिसँ तऽ कैला रहै छै बूढ़ पुरान कम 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 करी ए ओकरा आओर के ओहने बुझल नहि छै लेकिन कथी कहै छै कि खेतमे जो न बरू घास काटि लै छै तऽ गहूम उखाड़ि लै छै ई उखाड़ि लै छै आ हम देखै छी कते बढ़िआँ है घास आ गहूम आ ए, से खेत बात तोरा मालूम नहि छ कथी हमरा टोला के लोग तऽ वहीं दिन राति सागे खाइ हो ओ तरकारी लाबऽ तऽ जेबे नहि करे खेसारी के तऽ ठुठी ठुठी कऽ देने है करबे नहि करते चलै छी खेते में किनका सुन ना देखी ना बुझाए कोई ना कोई हमरा खेत में तोड़ रहल है तो बुझाइ छ रे हे गे हे हे आबे दे आई देखाबै छी तोरा बाप से भेंट कराबै छी रुक रुक हे हे अरे घास वाली आइ गे माय कते निमन तोरे के साग है जल्दी जल्दी तोड़ ले छी खेत वाला चले तो तू गे माय गे माय गे माय गे माय चले ले गे माय ये जल्दी तोड़ने के तोरा बाप के खेत हुई ए गे माय गे माय काल के तोड़े चली कल के तोरा बहुते तोर नहीं तू हमरा खेत में ढूका वाला के तू हमरा बाप के चिनी छी कि ना चिनी छी गे आय चली छी तब से कहता तू कैला तोड़ दे हमर खेत में के उ साग हे कन के तोड़े लिए तू केतबा तू छुई ले है कैला आय हम नहीं तोड़बो माफ कर दे कथी माफ कर दे हम नहीं तोड़बो आप कहियो नहीं एबो नहीं करबो जाने जी खेत खेती करे में कितने भीड़ पड़ी है हमर बाबू जे कहै छी वही ने हमरा नहीं है गाड़ी पड़ी तोरा वजह से हम गाड़ी सुनत रहे छी आप नहीं करबो कहै छी त कन के कैला तू हमरा खेत में घुसले है कैला से बोल साग तोड़े देखी जा देखी जा साग तोड़ेला तोरा लाज में वाला कथी के लाज के आय हो माफ कर दो ना हो हम माफ न करबो अपने मने माफ करबो हम वही ने माफ न करै छी जो लो हाँ। अपन साग लो लो, हमरा जाय दो साग नहीं लेबो आ न जाय देबो कथी बुझै छी तू कते जोर से बोजी क्या मांगे मैं इतना तो हमरा माई बाप ने डोटे माय बाप उल्टे चोरी आ उल्टे सीधा चोरी आय क्यों माई के माई हो माफ कर दो हम माफ। आप नहीं अब तो नहीं हम माफ करबो करबे हम कह जाइ छी आउ माफ केला करियो गे तू हमर कैसे से तोरा माफ करबो हमर बाप तोरे सब लागी खेत रोप देने है हां तू कते बाजी छा इतना हम- जोर से कौन चीज चले इतना ना साथ ए, एते जोर से बाजै छी त हाँसू अनाज करू तोरा ला पूरा खेत के साग हमर तोड़ के तू दोखी दा ठुट्टी ठुट्टी कर देने छे तखन के धीरे से नहीं बाज सकी छा ए उल्टे चोरी आ सीना चोरी के जगह बात करे छे ओतबे नहीं हम जाइ छी हमरा अपना बाबू के कहबौ आ हमर बाबू के नहीं से जानै छी ओतबे नहीं पंचायती बैठा दौ तोरा तोरा बाप के बांध तू पंचायती में आ तब दंड करतौ बुझियही पंचायती हाँ क्या माए क्या माए बांधते उल्टा बांध हाँ आ तब दंड करतौ बाप बेटी दुनू के देखे छियौ कोन बाप बचा लेतौ हाँ। इसलिए आप सुनो ना आओ हैं? हाथ जोड़े छियै कुछ नहीं कर तू हाँ। जे कहब हम से करबै जते तोरा पैसा लिए के ला लेकिन हमरा माफ कर दे पंचायती नहीं बेटा प्लीज रोब तो बढ़िया मौका है कथी कहली है एक बेरी औरो कहता कहलिए छोड़ दो हमरा पंचायती नहीं बैठा वहाँ जते पैसा लेब जे कहब से करब हम जे कहबी से करबी साचो तो हम नहीं कहबी हम अपना बाबू के लेकिन हम जे कहबू से करे पड़तौ नहीं कहबै ना नहीं कहबो पंचायती नहीं बैठेबै नहीं बैठाबो लेकिन हमरो एगो शर्त है सर हाँ बोल मानबे तब कहबू ना तब साग लेबै साग ताग नहीं लेबौ कते ढोवा लेबै ढौओ नहीं लेबौ तोरा सुन ना न तोरा ढौआ देबे पड़तौ न साग देबे पड़तौ, बल्कि साग तोड़े ले, लेकिन जे कहबू से करे पड़तौ। साग तोड़े लो? हाँ। तो कथी करे पड़तै? सुन ना, कोयला चकुआइ छै। हाँ, इस चकवाइ छियै लागी जे हमी तू मात्र सुनि सकै छियै, बुझि सकै छी बात, आ नहि तऽ ई बात जे कही हमरा बाबूके जे मालूम भऽ गेलौ ने तऽ हमर बाबू जानबे करै छै कि एहन रार है। एहन कोन बात है से? सुन ना। कथी? ई साग के बदला में एगो चुम्मा देवे पड़तौ। के भाई, के भाई? हाँ। तोरा लाज नहीं होए कनको? आय है? तोरा घर में माय बहन नहीं है, मतार बहन नहीं है? देख रे। गे माय के, गांव के आदमी के पता चलते तो हमरा की इज्जत रह जते? आय मोरकी वाला कहे मुंह धोसा वाला बज्जर गिर पड़तो तोरा। तो जाय छी हम अपना बाबू के कह दे, बज्जर गिर पड़ती था। हाँ। बाबू के कह दे। संभल जो तू, तोरा लग तोरे हाथ में फैसला हो, या तो तू चुम्मा दे या तो हम अपना बाबू के जाची कहे। हो दोसर चीज कहो ना। दोसर चीज नहीं, ये है उपाय। बोल। हो छोड़, फैसला हाथ जोड़े छी। तोरे हाथ में हो। हे कथी लाग के बात करे छे, आती के बात करे छे? हमरा बाप के तू न चिन्है छी? एहन ओहन आदमी के बेटा छी हम, पूरे गांव में हमर बाप के नाम है। हाँ है, ओहन तोरा कोन बात कह देली वा? है एगो चुम्मे के तो बात कहली वा, एगो चुम्मा दे दे, थोड़बे थोड़ कोई जानते। हाँ। एगो चुम्मा? हाँ। ई बहुत बड़का बात हो, तू नहीं बुझी जा, तू लड़का छ, हम लड़की छी, हमरा बुझल है कि के कितने बड़का बात है। तो ठीक है, लड़का लड़की के तू अथी छुट्टियो, हम जाय छी अपना बाबू ला। हम नहीं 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 नहीं। के है यार यो? के है क्या? तोरा अभी आवे के छलुआ। देखा ना भैया, ई मरकी वाला मुंह तो सब बुतर खसो ना, कनका साइड कथी तोड़ लेली साग। हाँ। हमरा कहे हमरा एगो चुम्मा दे तब छोड़बो तोरा। से कहे तोरा? हाँ, कहे चले। चल आइ हम एकरा कहै छियै। ए सुन ना, सुन ना। दुनू गोरा एली है, दुनू गोरा जरे जरे। हम कहलिए के मान के चलू अहाँके खेत में सागे तोड़े है, आ ई अइले रहे है के उ चलि एलै धिया पुता। ए त हमरा की मालूम कि तोरे बहिन हो त तोरी के। आ नहीं तो तू कथी कह रहल एकरा से कह त? है हम कथी कहत रहले? हम कहत रहली साग तोड़ ले, से कहबे कि भैया कल कहत में साग तोड़ली त कहे हमरा चुम्मा दे नहीं तो पंचायती बैठाबो। है। दुनू करा के बांध के पीटबो, बाप बेटी के दुनू के कह जे हमरा। नहीं सुन, सुनू त अहाँके सागे तोड़ लेला त अहाँ कभी है चुम्मा दैला? धक्का एहन बात। अच्छा, हाय हाय। आँय? कहले छी तोरा धक्का। किनको दिमाग नहि हाय, किनको हाय। दिमाग नहि। सुन ना, आगा लगे छी हमरा से गलती भऽ गेल। कम से कम ई बात बुझऽ चाही ने, केकरो बहिन है तऽ बहिने है ना। आँय? आइ दिन से फेरो एहन काम करबे? हम तऽ कथी, हम केकरो जरे एहन काम नहीं करबे, आ तू पूरा खेत के साग काट के ला जो गोर लगे। नहीं, आइ दिन से फेरो एहन गलती नहीं होवा चाही। के कान पकड़ के उठ बैठ करे छी और माफ कर दे, माफ कर दे। माफ कर दे। आई के बाद हम केकरो पे एहन बात नहीं सोचबे। ठीक है, माफ तो कर दे छी, लेकिन आय के बाद अत्ता कथी हमरा कथी अगल बगल के गांव के या ककरो औरत के महिला के लड़की के तू एना कैले ना तब देखी तोरा साथ कथी कर छी। नहीं गोर लगे छी, हमरा माफ कर दे। हां चल चल निकल जाई छी। प्रणाम सब गोटे के। नमस्कार। आ हमरो प्रणाम जी। अपने सबके ई वीडियो सब नीक लागल हैत त जरूर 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 लाइक शेयर सब्सक्राइब जरूर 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 करब। एहने कॉमेडी वीडियो सब देखऽ के लागी हमरा हाँ। चैनल के सब्सक्राइब कऽ के बेल आइकन के सेहो दबायब।